देख सकते हैं माँ को जो है किस प्रकार से जो है बेटी को याद करते करते मुसदाती लग गई है। देख सकते हैं। बेटी के बियाह रहितै। हमरा बेटी के पढ़ा लिखा के कुछ न भेल। गरीब हम भीख दुख मांग करके हम उसको हम पढ़ाया। हाँ, हमरा एक रहने के घर नहीं है, हमरा किछु नहीं चाहिए, जो मारा हम बेटी के सैना ओकरा मृत्यु चाहिए। ये महादलित परिवार है और इस परिवार में एक बेटी जो बीए थर्ड पार्ट में पढ़ रही थी उनके साथ दुष्कर्म किया गया है और दुष्कर्म करने के बाद उनको जो है सो बेरहमी के साथ हत्या किया गया है और हत्या करने के बाद जो है ना उनको पोखरा में फेंक दिया गया। पोखरा के तरफ जब लोग जाते हैं तो देखते हैं कि उस पोखरा में एक लड़की की अर्धनग्न जो है सो डेड बॉडी तैर रही है। उस लाश को बाहर निकालने का प्रयास किया और जब बाहर लाश निकली ना उसके बाद पता चला कि इनकी वही वो बेटी है जो बीए थर्ड पार्ट में पढ़ रही थी। रैका थाना के सप्ताह पार्वती टोल में पहुंचे हैं। घटना कोना भेलै है? घटना एना भेलै है, एक दिन हमरा बेटी के पढ़े ला जाइ छल तब बैग मोबाइल छीन लेलक, घुर के चलि हमरा कहलक मम्मी मोबाइल छीन लेलक। हम कहलियै छीन लेलको तऽ कम जा दो। कतऽ के छै? सप्ताह के छै। ई कते दिन पहिने के बात? इएह 10 दिन के, बेसी दिन के नहि छै। छीन लेलकै। तकर बाद जे दिन दुर्घटना भेल ओहि दिना 12 बजे रातिमे हमर बेटी बोलल कि मम्मी देखी हमरा बोलैया कि तू हमरा साथे चल बियाह कर, नहीं तऽ हमरा साथे जहाँ लऽ जेबै तहाँ चल। नहीं हमरा साथे जेबै तऽ तोरा हम जीव हत्या कऽ देबो। जीव हत्या कऽ देबो। ओही रातिमे हमर बेटी गायब भेल। अच्छा, ई बताउ कि ओहि लड़का के बीच में अहाँ के बेटी के बीच में कोनो प्रेम प्रसंग छलैया की? एते बात के नहि हेतै तऽ बाते से ने, फोने से ने बात के नहि हेतै तऽ लऽ गेल हेतै। आँय? तऽ अहाँ ओहि राति में जे छै से अहाँ से 12 बजे बात, 12 बजे राति में बात भेबे कयल, ताहिके बाद ओ कखन गायब भऽ जाइ छै? ताहिके बाद हम नहि बुझलियै, सुति रहलियै। 5 बजे भोर में उठली ने तऽ बेटी गेली उठबऽ लए, तऽ हमर बेटी नहि रहै। फोन धरबऽ लगली तऽ mobile switch off, switch off हमर बेटी वाला। अहाँ के लगे कि दोनों के बीच में प्रेम छलैया? हाँ, प्रेम ओकरा पीछे। अब हम बेटी कहि देलक खोल के हमरा कि लड़का एना कऽ रहल है हमरा। तऽ अहाँ के बेटी के सहमति नहि छलै से में? हमर बेटी राजी नहीं हुआ। राजी नहि छलै? नहि। आँय? नहि, राजी नहि छलै, तब जीव हत्या केलक हमरा बेटी के। ओकर राजी केलियै तऽ बेटी के फोन धरबऽ लगली, खोजऽ लगली, खोजैत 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 दुनियादारी सब फोन धरबै कि कखनो मोबाइल बंद केने हेतै तऽ खोलबे करतै, बात हेबे करतै, एबे करत। तकर बाद 1 बजे में हमरा बच्चा के तबियत खराब रहे भऽ गेल, एकरे अखन तो तबियत खराब ये। जे प्रशासन सबके पुलिस सबके फोन नहि केलियै कि हमर बेटी गायब अछि? नहि, ओहि भरोसे समाज के लोग के कहलियै कि नहि? फोन करलियै, एहि समाज मे कहलियै, सबके फोन केलकै, कहलियै कहूँ हेतै तऽ एबे करतै ने बेटी, कि कतौ हेतै। तऽ खोजबीन नहि केलियै ओहि बीच में? केलियै, खोज करै छलियै। खोज केलियै अपना भरि सकतै। तकर बाद हम दवाइ लऽ के बेटा के आबैत रही नहर पर बच्चा के, तऽ बहुत लोक के देखलियै पोखरि पर, तऽ हम कहलियै किया एते पोखरि पर लोक है। अबैत अबैत गाछी में अबैत अबैत नहर के नीचा भेली तऽ हम गिर गेली। दाँती उती लागि गेल, हम कुछ नहि बुझलियै। ओतऽ से लोक लादि किया लागि गेल? दाँती किया लागि गेल अहाँके? अध्यक्ष से कहले पोखरि में किया है एते लोग। तऽ हमर दुनू बच्चा दौड़ के चलि गेलै हमरा पर। अहाँके संदेह भऽ गेल ने? संदेह अपना देह में, आ नहि दुनू बच्चा बहिन के देख लेलकै, ई दुनू बेटी हमर दुनू गेलै, माँ गे माँ अपने दीदी डूबि गेल। अच्छा, ई बात छलै। हँ, अपने ओही तक से हम गिर गेलियै, तखन तऽ बेहोश भऽ गेलियै। आब सब बोलऽ लागल अहाँके बच्चिया एकदम नंगे है, देह में कपड़ा नहीं है, एकदम है बेचित्र फूलि गेल, पानी में भऽ गेल है। हम ओकर बेहोश भऽ गेली। केकरो केकरो भऽ जेतै, केकरो किनको भऽ सकै छै। भऽ जेतै। ताहिके बाद की भेलै? तकर बाद लहास ऊपर कऽ के लेलकै, अपन हम अपन बेहोशे में रही, अपन लऽ जाके दफना देलकै। के दफना देलकै? दफनाबै वाला के हम नहि देखलियै। अहाँ नहि देखलियै? नहि। अहाँ बेहोश भऽ गेल रहियै? बेहोश भऽ गेल। आ जब ई बेर में हमरा अपना अथी या कते देर बाद होश आयल? ई बेर में 1 से 5 बार हमरा के अपना होश में एली। हम खोजली हमर लहास कतऽ अछि। हम जब दुर्घटना में रहिते तब अहाँ तरफर में लहास के अहाँ जरा चाहे किछु कऽ देती, तहन ओ कांड से दोसरा कांड से छलै मृत्यु भेल ओकर, तऽ ओना नहि करबक चाही। तऽ ई दफनाबऽ में अहाँ सबके सहमति नहि रहे? नहि। हमर तो सम्मत नहि। अहाँके सहमति नहि रहे? नहि। अहाँ बेहोश रहिए? बेहोश। तहन होश में एलै तहन जैसे कहली जे हमर बेटी कतऽ अछि? हमर हमर मुर्दा के जहन हमर बेटी। तहन की केलिए अहाँ? तहन गेली थाना पर, थाना पर सारा रिपोर्ट अपन लिख के देली, बच्चा के देली। तो ओतऽ से 11 बजे राति में गेलै प्रशासन लहास के उखाड़। अपना भेली अथी होश में, तब थाना गेली, प्रशासन यहाँ लऽ गेल उखाड़ के पोस्टमार्टम हमरा बच्चा के। इतना बड़ा क्राइम आप कहीं नहीं देखे होंगे। कते उम्र होते? 18 19 चढ़े वाला चले यार। हाँ। केकरा पर आरोप अहाँके अछि? कमलेश यादव पर। कतऽ के छै? सप्ताह के छै। सप्ताह के छै? हाँ। बेटी के पढ़ा लिखा के कुछ न भेल। गरीब हम भीख दुख मांग करके हम उसको हम पढ़ाया, हमको पढ़ा के कुछ भी नहीं भेल हमरा। हाँ, हमरा रहने के घर नहीं आ कर रहे के। हमरा कते कष्ट में बच्चा में भेल। हमरा किछु नहीं चाहिए। जो मारा हमर बेटी के, उसका जेना हमरा बेटी के मृत्यु भेल तहिना ओकरा मृत्यु चाहिए। देख सकते हैं एक माँ के आंखों में किस प्रकार की आंसू है और एक माँ क्या बोल रही है वो भी आप सुन रहे होंगे। बता रही है कि बेटी को जन्म देने और बेटी को पढ़ा लिखा करके जो है हमें कोई शौक पूरा नहीं हुआ है। ये दर्द है एक माँ की, आप समझ सकते हैं। अहाँ ओहि लड़की के पिताजी छियै? जी जी। अहाँके पता नहि छलै? नहीं, कुछ पता अहाँ नहीं। कतऽ रहियै जहन ई घटना भेल तहन? घटना तो खोजे ला गेल रहूं कि हमें बुआ कतऽ गेल यहाँ। नहीं गेल, हम तो खोजने के लिए गए। मैथिली बाजू हाँ, ने। खोजे ला हम गेल रहूं कि हमर बौआ कतऽ गेल नहीं गेल। मोबाइलो नहीं है जे हम ओकरा हम कतऽ ढूंढबै नहीं ढूंढबै, तैयो गाम गाम तऽ अपन खोजलहुँ, खोजे ला गेल रहूं, नहीं हमरा मिलल। तऽ हम एलहुँ 3-4 बजेमे, हमरा पता लागल कि एना एना बात है। तऽ हमरा एलहुँ तऽ गाँवे घरमे कहि देलक कि अहाँके बेटीके एना एना काण्ड भेल। तऽ हम अपन ओतयसँ हम अपन कनिते एलहुँ। एलहुँ तऽ घर पर देखलहुँ कि एहन दिन एहन राति। तब हम गेलहुँ अपन आगे हम बढ़लहुँ, तकर बाद हम आगे बढ़लहुँ। तऽ अहाँके लड़की के जे दफनाबऽ लऽ गेलै तखन अहाँ होश में रहियै कि नहि? हम रहबे नहि करी घर पर तखनी। अहाँके नहि रहला के बादो दफना देल जाइ छै? हाँ, हम नहि रही तकर बाद दफना देलक। देखो ने, मुँहो कान नहि देखऽ देलक। तब हम अब आगे बताइए, ये उस बेटी की माँ जो है सो बोल रही है कि हम बेहोश हो चुके थे, पिता उस समय तक पहुंचे ही नहीं थे, इनको उस बेटी का जो है सो मुंह तक नहीं देखने दिया गया। लेकिन उस बेटी को जो सो किस कारण से दफनाया गया, ये बहुत बड़ा अनुसंधान का विषय है प्रशासन को। जब ये माँ जाकर के बोलती है कि हमारे बेटी के साथ में इस प्रकार से घटना घटी है और उसको नदी किनारे दफना दिया गया है, उसके बाद प्रशासन आते हैं और उस डेड बॉडी को उस जगह से निकाल करके पोस्टमार्टम करवाने के लिए मधुबनी भेज देते हैं और अपराधी जो है अभी तक जो है सो खुले में घूम रहा है। की मांग करै छै चाची? हमरा कुछ नहीं चाही। हमरा जहिना हमरा बेटी के मत लेलकै तहिना ओकरा मत होबक चाही। हमरा कुछ नहीं चाही, हमरा कुछ नहीं चाही। जहिना हमरा बेटी के मत लेलकै तहिना ओकर जीवित हो नहीं। हमरा कुछ नहीं, जहिना हमरा बेटी के लेलकै जीवतिया करके तहिना ओकर ओहिना होबक चाही जे जीवतिया। देख लीजिए किस प्रकार से एक माँ जो है अपनी बेटी के लिए रो रही है। देख सकते हैं ये दर्द किस प्रकार का है। एक पिता के आंखों में आंसू देख लीजिए किस प्रकार से है। एक बहन जो है सो किस प्रकार से रो रही है वो आप देख सकते हैं। एक तरफ माँ रो रही है, पिता देख सकते हैं माथे पे हाथ रख करके किस प्रकार से बेटी को याद कर रहे हैं, तो वहीं बहन जो है सो अपनी बहन को किस प्रकार से याद कर रही है वो आप देख सकते हैं। देख लीजिए किस प्रकार से ये दर्दनाक घटना है और घटना जो है सो पूरे बिहार को हिला देने वाली है। बाजू बाजू, की मांग करे छियै? जाना हमरा बहिन के मुफ्त लेलकै तऽ ओकरा। अच्छा, ई कहू जे उनका साथ में जे से खाली मारिए गेलै या कि उनका साथ में कुछ अपना कयल गेलै? बहुत ख्याल ख्याल है। डेड लाश जे निकालल गेलै तऽ अहाँके की जानकारी मिलल है? पुलिस के लोग की कहलै? शरीर केहन छलैया? खूब नहीं क्या है। पूरा बेनंग छलैया? पूरा बदन के कपड़ा खोल कतौ कपड़ा नहि करके। छलै नहि? पेंट पेंट खोल के फटका दिया, पेंट गरम रहे लपेट। पेट देने। अहाँ की मांग करै छियै? जेनाहिते बच्चा के मौत केलकै तेना तऽ हुनको मौत कऽ देतै। एक दादी है, उनसे भी जानकारी ले लेते हैं। की मांग करै छी दादी? जहिना हमरा पोती के लेलकै तहिना फांसी के फंडा चाही उसको। की मांग करै छियै? फांसी पड़े के चाही। की मांग करै छियै? की मांग करै छियै? जैने मेरे बच्चिया को फांसी दिया वैसे ही उसको फांसी का सजा मिलना चाहिए। कोई चीज नहीं चाहिए मेरे को, फांसी के फंदे का सजा मिलना चाहिए। जैसे ही हुआ है वैसे ही फंदे का सजा मिलना तो देख कुछ नहीं हुआ अभी तक। कुछ नहीं हो चुका क्या है। थाना क्या सोए मांग हैं दो करते हैं आप पाँच लोग? दिन से। थाने क्या मांग क्या कर करेंगे हम लोग? बस सुबह हम लोगों को क्या? इंसाफ चाहिए, उसको फांसी होना चाहिए और कुछ नहीं। एगो बेटी नहीं रहबाक चाही, पैसा वाला क्या है, वो गरीब बेटी के में क्या अन्याय तो ये।